दियौ। हँ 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 सुंदर। अहूँके पास दे दू ने। के हमरा नहि, हमरा थोड़ी दिया। नहि। हमरा कहियो नहि दिया। हुनका हमरा किया देब? विश्वास किया? है, नहि खोलियौ। अरे तऽ अरे देह पर, अरे पूरा नहि करू। अरे ना, ओना हम देबै देह पर नहि, ओना नहि, ओना नहि। आगे हम ओना माथ पर नहि देब, एना आइ लेबो चढ़ा पड़त देब ने। देह पर। नहि, माथ हँ पर नहि देब। हँ लियौ, हँ माथ पर चढ़ा देबै कनि। नीकसँ पैर धोउ, ब्राह्मण मे छियै। हँ, रोल नंबर 1, चलू प्रिया हैया लिअ ने, बहुत छै। ए विकास। बच्चा वाला के ओकर फोटो छै लक्ष्मी के। आउ आउ कुटुम, चलू पैर धोउ, चलू यौ पैर धोउ। अथी भेटलौ बिस्किट, चॉकलेट बाबा? मिथिला मे पहिने शुद्धिकरण भऽ जाइ छै, बुझलियै गौतम? हँ, शुद्धिकरण पहिने हो। गंगा बाबू। पैर नहि धोइ छै हुनका, पैर धोआ पहिने, पैर तैर धो कऽ कतऽ घर तर जोति के लो, पैर धोइयो ने पहिने। आब धोए निकल के की धो है, पैर धो। ई बही चोटेले हम तऽ भोजन करबै हम केना ई पात पर? ओहि दिन अहाँके राति मे एलखिन जे केओ देखै नहि आ चुपे से खा कऽ पड़ा गेला सब खोजन। पैर धोइयो, पैर धोउ नीकसँ। है विकास, आब ने बैसिए जाम। चलू गंगवा जा, कोनो भरि राति ओकरा बुझल छै जे रातिोमे खाना नहि गंगवा खेलक। छोट छोट। मचा वाला ओझा के भुतला देलकनि वहाँ जो टेम्पू। कत्त कत्त? अरे। ओ बिना पीलो गाल उतार साथ अरे लगे मुकदम। गंगवा बाबू, ई गमछा बड़ नीक से के देलक रे? अच्छा, हम अपने रोकी छी के हमरा यौ बर गमछा हम खरीदी। अभी गमछा लग लपड़ान निकलैया। गमछा हम अपने- आ किया बजै छियै? हे, एकटा ई महाकाल वाला एहन है। एकटा गमछा छै महाकाल। सोचू बाबू जता बाबा धाम के होता जे देखियौ गॉड बनने चलू यौ। हे भाई, रुक ने, दालि जो रावण दे दे भाई छो। गौतम। दे दे भाई, तो खाइ छला। हैं, खाय पहिले सबटा आबऽ दियौ ने, तहना एतेक भूख किया लागि गेल अहाँके? नहि नहि, एतेक एतेक भूख लागि गेल? ओ देखले तऽ कुटुम ताहि दुआरे ने, कुटुमो एना चोरा चोरा कऽ खेलक। जेबी में भरि कऽ सेहो लऽ जेतै। सुनू ने बताउ, कुटुमो चोरा चोरा कऽ बुझाइ खेलक। से बेचने वाला छै ओ जे छै से यदि ओकर ई पचैया ने? यदि ओकर तरुआ जे तरी तऽ वएह छै। हाँ हँ, अहाँके रोजा नहि ने उड़ैया यौ घी मे? दियौ ने हुनका, जे छनि से हाँ? बढ़िए रहतै, बेसी कऽ दियौ। हँ। अरे एहिमे देलक सार कहियो घी तोरा खाय लए? किया यौ? ए, महींसे लगै छै दूटा। हँ। अहाँ देखा। से हे सुनू, से करा देने छी अहाँके विवाह दान, बुझलियै? महींस गाय सब किछु छै गौतम के ससुर लग। महींस तहींस गाय सब रखै छै। हे, रुकू ने, भूख लागि गेल यौ। हुनका भूख लागल हेतै। हाँ? हे ओ कुटू, कथी कहलियै हमर तार के अहाँ? ए, देखै छी केहन केहन कर खाइ छै, भाग के खेने नहि रहै दू साँझ से। हँ यौ, खा कऽ नहि आयल छलियै? हे, नौतल ब्राह्मण छलियै तऽ मानि भूख ले आयल, खा खा कऽ आयल छलियै यौ। तखन खोराकी बेजाय नहि छै खाना खेलाके बाद कुटू। खाना खेलाके बादमे खोराकी बेजाय नहि छै। बनल केहन है, केहन है यौ? हाँ भैया विकास कुटुम कह ले यौ ओहि दिन अरे एक आदमी कहलन बढ़िया तऽ बढ़िया। ई अथी छै कोनो समाज अथी वाला गप जे एक आदमी कहि देला बड़ सुंदर तऽ बड़ सुंदर। अहाँके केहन लागल से कहू। हमरा नीमन लागल। हाँ नीमन लागल। खाना बनबऽ वाला के शुक्रिया अदा करबै। अरे हमरा ओकरा तऽ की कहू, जेना सौराठ गाछी के मंदिर बनेलकै ने, तऽ जे अहिल्या स्थान तकर हाथे काटि लेने छै, हाथ काटि लेलकै। दोबारा नहि बनेलकै। एखन जे अहाँ आयब ओकर बाद तऽ फेर खाय लए भेटत की? तऽ एखन नोतल ब्राह्मण नहि, एकटा उपमा बतेलक। उदाहरण भेलै, हँ, से बात। हँ हँ बताउ, नीक लगैया? हँ। टूटैया? हाँ तरुआ केहन यौ? दालि लेब? कुटुम नहीं यौ। अगला बेर तऽ अहाँ चोरा के आयल रहियै हाँ, साँझ मे हाँ, खाय हाँ, लए। हम नहीं लेब, नहीं लेब। हाँ? पता नहीं लेब। हैया देख देख लियौ, ई चोरा के आयल रहै अगला बेर। हाँ। आ लेकिन लेट भऽ गेल रहै। ऑफिसर न जाहि दिन के काज रहै छै ने ससुर के, ओहि दिन ऑफिसर बनि जाइ छै। सएह ने यौ? हाँ जा भैया, दालि लेबै? विकास, दालि लेबो? कनि लऽ ले। आइ किया देलियै रातिमे? हाँ। आइ किया दिनमे आबि गेलियै? अयौ तब आइ ओ जे नौकरी करै छलखिन, ओ नौकरी छूटि गेलनि गंगा भैया। हाँ, बाबू छोड़ा देलखिन नौकरी जे हमर जमाय लेट कऽ अगला छाया मे पहुँचल रहै, सएह ने यौ? हाँ। तहन तऽ हाजिर कटि गेल है। हाँ, अब का हाजिरी कटि गेल है। सब तऽ नहि कटल है, नहि कतौ नहि कतौ तऽ ज्वाइन भए। हँ। आलू कोबी यौ कुटु है, लिअ लिअ ने हल्का हल्के लिअ। कतौ तऽ कतौ हाजिर बनि गेल हेतै ने। आलू कोबी चा बस। हे कुटुम, ठीके हमर सार भुखायल छलै। हाँ नहि खाउ यौ कुटुम, ई एनाहिए हँसी मजाक। नहीं। नहीं खाउ ने। ना हम विकास, हाँ नहीं लेबै सातो विद्या नाश भऽ जायत। चावल केना नहि लेबै? कनि के लिअ। ए बस केना है कुटुम, सातो विद्या नाश भऽ जायत। हे लऽ लिअ। नहीं नहीं नहीं, हमरा नहि। भैया? बुझल है। विकास कनि दे। पत्ता पर छोड़ै छी कतौ। तऽ ओतनी खेबै? हाँ। पेट्रोलो में घाटा लागि जायत। अरे नहीं, एकटा गप नहि बुझलियै अहाँ। सार जकाँ हम पेट पीटैत नहि एलहुँ हेँ। जे देखियौ तऽ नेने जाइ छियै, खेने जाइ छियै, नेने जाइ छियै, खेने जाइ छियै। फुराइ छ। अच्छा। साफ के दिक्कत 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 छलैया खाना के। अच्छा, नहि कोनो हर्ज छै गौतम, नहि कोनो हर्ज। खाउ खाउ, एकदम प्रेम से खाउ। बैगन अदौरी कुटु? नहीं यौ। नहीं, नहीं। हाँ हाँ, दियौ। नहीं। गाड़ी गुड़कबैते ने एलियै? हाँ, नहीं सर। गाड़ी चला के एलियै ने तऽ तेल खर्चा भेल हेतै। नहीं नहीं, प्लीज नहीं। नहि तऽ हमरा गुड़का के एलहुँ हेँ हमरा रोज गाड़ी। नहीं गेल छूट जाए पात। अरे एतबे- नहीं, हमरा मजा नहीं आबै। भैया? छोड़ो ना। विकास, गुड़का के एलियै कि चला के एलियै गाड़ी? ढेल के लोग के यौ। तऽ तहन तऽ खाउ। हाँ। रास्ता में कनि खतम भऽ गेलै। आइ गौतम, लेबै कथू? जाओगे छै। काका, कनि दिअ हल्का। कहाँ है बैगन अदौरी? फेर गाड़ी के लऽ कऽ जाओगे छै। गुड़काइए के लऽ जेती तऽ पचि जेतनि सबटा। मधु, किछु लेबहक? पिछलो 28 तारीख कर है। हाँ, बुझलियै ने, ए, ओ नहिए कहले तऽ कुटुम, अहाँ खाउ, हमर सार छी, अहाँ खाउ। नहि यौ। ओ बहिनो छै तऽ ओ कहि देलक, अलग बात छै। अहाँ ओहि खाउ। लए ले हम। है आलू रुसू नहि, खाउ खाउ खाउ, रुसू नहि लिअ। हमर सार अहीं छी ने, हुनकर सार ने हम छियै ने, हमर सार अहाँ छी। कहने वही छै ने, काल्हि बजे। खाउ। ए, अहाँ देखियौ, लाज भऽ गेलै हमर सार। लेबो के मन छै। आ दिअ कनि। नहि, नहि, नहि। तऽ छोड़बै नहि, हँ। पर सासुर की सासुर जेबै। खाना खेती ना तऽ आ सासुर जेता। कोन गारि जेतै? तोड़ि देबै। सासुर जाओ। बस। लोक की कहत, लिअ परचन लिअ। नहि। खमहाउर लेब या या कथी कहै छै, मुरई के कचरी या तिलकोर। मिथिला के तिलकोर प्रसिद्ध होइ छै। लिअ ने कनि। हँ यौ। अच्छा अच्छा। पैघ होबऽ दियौ ने, तकर बाद देखबै ककरा ककरा से गबै छै। सब कचरी घने तक निकालि दे। चलू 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 चलू। हम लेलहुँ। अबै पचतौ केरवारक दूध के दही छै रे भाई, चल। दुनू बीच में खा लेलियै से एकदम बड़ फरक छै। बड़ बड़ा फिर बड़ा ओ पाकल बड़। रू हाँ। अच्छा, धामो पर देखै छियै, आब बाबू धाम मे दहिया केवल लस्सा जकाँ करत। ई गोतम के अथी से आयल छलै। अथी वाला, अथी वाला मिला कऽ। बुझलियै? लस्सी। ओ महींस लगै छनि, लगैया ने यौ महींस? महींस लगै छनि कुटुम किनका? हैया गौतम के। अहाँ किछु पुछबे नहि करै छनि तऽ झूठे के किछु कहि देबै खाली, तऽ खा लिअ। जा, एहिमे कथी हाथ माथ मजाक ई कोनो नहि गप करता। भेलै? अहाँ किछु कहि देबै ई कोन बात? कुटुम कोन हाँ, हाँ, हाँ। कोन कलर? नहीं, नहीं, कोन हिनका कलर से ले पहिने अहाँ कहू ने, अहाँ कलर कोन ले? पीरा वाला कोन वाला? लास्ट वाला रह दियौ ने। लास्ट वाला, ठीक छै। पर हिनका सबके दियौ। पहिले हिनके जे कुटुम्ब सब हाँ, हाँ, शुरू करू ने हाँ, पहिले। हाँ, ठीक ठीक। पैघ जेठ ठीक अहीं ठीके जमाय भेलियै ठीके ने। कहैया। जर्दा पान खाइ छियै? हाँ। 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 अच्छे। जेठ अहीं छियै ने जमायमे, तऽ तें पहिले जेठे से शुरू होइ हाँ, छै ई जे ने। देख लेबै, जर्दे पान हेतै चून। एकटा तऽ चून देखै वाला छी, जे हेतै देखै छी, जाहिमे देखै लागल छी। हाँ। से हेतै जर्दा, आ जे जे हेतै जाहिमे चून नहि लागल हेतै तऽ ओ मीठा हेतै। अच्छा, अहाँ कोन कलर लेब गोतम? ई यौ, ई जर्दा है? हाँ, चून वाला जर्दा है। अहीं ले आनलियै? हाँ, मतलब तऽ हमरा ई फोन केने छलै तऽ लिअ, रास्तेमे। ई जर्दा है, देखियौ तऽ। हाँ हाँ, ई ई जर्दा। जर्दा है। कुटुम, अहाँ मीठा खाइ छियै ने? अहाँ कोन जर्दा लेब यौ? अच्छा, अहाँ इएह। चून नहि लागल ओहिमे, देख दिअ पानमे। ई पकड़ू तऽ, रुकू, ओना कऽ नहि हैत। केना खेतै? देह पर कऽ देबै, देब ने गड़बड़ा गेल सिस्टम ने। हाँ। यौ कुटुम। हाँ हाँ, दियौ ने सब देख पर। पहिले पहिने की? हाँ। हाँ। माथो पर यौ, माथा पर दियौ। हाँ हाँ हाँ। बड़ सुन्दर। अहूँके बात दू ने। के हमरा नहि, हमरा कहि दिया। हाँ। नहि। हमरा कहि दिया। हुनका किया देबै? किया? आहा, इहो इहो बात सुन्दर। आहा। दुनू पगला करे छोड़। नहि खोलियौ। अरे तऽ देह पर देबै ने। अरे देह पर, अरे ई सम्मान भेलै ने, मिथिलाके सम्मान ई छै। पूरा नहि खोलू। अरे ना, ओना हम देबै देह पर के हम ओना नहि, ओना नहि। आगे हम ओना हम माथ पर नहि देब, है ना? आइ लेबऽ चढ़ा पड़त देब ने। आइ देह पर। माथ पर नहि देब। हाँ, लियौ, हाँ, माथ पर चढ़ा एक देबै। बेर बहिनो जीते, एक बेर पुनः हार देबै छै। पान। है, पान देलहुँ हँ कुटुम्ब अहाँके? हाँ। हाँ? अच्छा। हमरा की? मीठा मीठा है। है मीठा, रुकू तऽ बेटा। मीठा हेतै अथी वाला। एहन नहि जे दाँत दाँत खुआ देब। नहि, तोरा नहि हमरा लागि जाइ। मीठा छै ने? नहि छै, ओहिमे देख लियौ तऽ। हाँ, मीठे खाउ, खाउ खाउ, पान खाउ। पैके कऽ के देबै। पान ना, ई छथिन अहाँके बाबा भेला, हिनका सम्मान ओ सब तऽ बहिनो साथ छलखिन हँ तें ने। हाँ, बुझलियै? ओ दऽ देलियै, तकरा धरू, ओतऽ के दऽ दियौ आ सबके गोर लागि लियौन। आउ आउ, सबके गोर लागि लियौ। हँ, आइ आइ गोर लगबऽ बौआ। हँ हाँ। हँ हँ, आइ गोर लगबै, ब्राह्मणमे छी ने। आइ आइ गोर लगबै की? ए एगो बका बात कहू, गमछा अहाँके गौतमके बेजाय नहि लगै। आ लेनहो छी तऽ हमे नहि लेनहो छी लेकिन। सुनू, आब एगो काज दूटा करितहुँ, गमछा आब दऽ एहन देलियै, हमरा। आब फेर ई दहेजमे हमरा देत ने किछो? लिअ ने यौ। हाँ। नहीं। हे, तऽ अहाँ किया मोड़ि कऽ राखि लेलियै? बेचऽ जेबै हाट पर की? की पूरा करबै? तो रास्ता में मारि देता हाथ। हाट पर नहि, हँ। नहि। हाट पर नहि बेचल। रास्ता में कोनो पंडित जी सब के कोनो ठीक नहि। आँय? चैनल वाला पंडित सब के कोनो ठीक नहि। हाँ। कतौ मारि देता हाथ, एक रुपया लेता, जेब में धरता 9 2 11। कथी छै? ओ ओहि ओहि कैमरी ओहि ओहि बेरका, ओहि बेरका जे कलर रहै ने, ने बहिन, सबटा उहे होने कलर रहै, पीरे वाला ने बहिन। अगला एना कलर, ओहो एना कलर सब नीक लगै छै। सूती जे रहै छै ने, ओ जे नहि सुखलक आ जे सूत जे जे ई सब जे देह पर राखू, फल्लाँ चिल्लाँ से गप। कतबो अहाँ खींच कऽ आ जे सुखायल खाली वाला के गुटखा खेले था अपने आ पन्नी धऽ देने था हमर बैग खचरा हे देखाइ हुनका बैग में धऽ देलियनि यौ कुटुम। हे हमर सार के एतेक नहि पेरियौ अहाँ, बुझलियै? हँ, हमर सार के अगर पेरबो कर, मारू दू लाठी, लेकिन किछु कहियौ नहि। नहि। हँ। मारबै तऽ नहि, बेचारा के सीधा साधा आदमी है। अच्छे, पानो खेने, मिथिला के पान। हाँ हाँ। हँ। घनश्याम जी के मुँह पान मुँह एखन तक मुँह कान केहन लगै छै? चोर सन के लगै छै कि ठीक छै? नहि, ठीक छै, से सब ठीक छै। हँ। की दीदी? आ हे।